कितना हसीन चेहरा टिनिरिन कितनी प्यारी आँख टिनिरिन। बौआ मंगला चिनौती हमर है का ओइ छान पर ओ मौसा तू पगला गेल हन कि सने को नहीं गेल हन हैं हन हन आले तू कहबर घर में ढुक जाय छ हैं रे हमर चिनौती भूतिया गेल हन कहाँ दुना त- उहे खोज रहे रहिए चिनौती तोरा यहाँ पर है ही चौकी पर हेरेल हन यहाँ पर तू छला सुतल बोझा कतो हेरे त घर में आके खोज हम की जाने गेलै दुनू आदमी गौआ में गौआ फंसेने छै नया नया शादी बियाह होए त कता रहै कता रहै कोहबर घर में हां त फेर कबर घर में किया तू एंट्री मार देला बिना खोखी खेकार के ने आ चिनौती एक नंबर के मौसा तू खराब छक लड़का लड़की जब अंदर रहे तो बाहर न रहे ना कर कुटुम कि घर में ढुक जेते ई दुल्हा दुल्हन के कहबर रू है आ तू जनरल रूम बना देल हां ए जे आदमी छै रे के मौसा लगबो तोर हां मौसा लगबे जो कहा भौजी के कहै छै भौजी सुरजनी जी हाल समाचार पहिला दिन एलू हँ से हाल समाचार पूछे छियै खेलार कम बनू अहाँ ए हम्म। अहाँ लग तऽ मोन होइया तऽ हरदम रहू अच्छा हाँ अगरने रहू ना हमरा हरदम अगरने रहू अंडा जी का सेबने रहू और कथी राति में अहें लग सुतब हमरा लग सुता हाँ कम्बल में देखो देखो नीक वाला बात बाजू ई कम्बल लग में सुते है कहाँ ई ना ठंडी में कतऽ जेबै अहाँके कम्बल नहि देने छी से ओहि कम्बल में नहि कटै छै जाड़ किया अहाँ लग रहबै तऽ किछु बात आओर छै अच्छा ऐसे बढ़िया बहन के बजा लिअ ना ए अहाँ छियै तऽ बहिन की करतै रोजनी जी हाँ मंगला मगर बड़ी गुंडा निकलि गेल हन। किया कथी भेलै से हमरा खर्चा नहि केलक हन दारू बुझ गछि के आ तोम नहि केलक हन बुझ बुझ हम भौजी भौजी एम्हर करै छी एनी पहुनवा में लागल छै यै भौजी की बात अहाँ के जे हम ओना के कहने छली हाँ। आ की कहबर घर में केकरो ने घुसे देल त किया घुसे दै छियै के घुस गेलै पाहुन तऽ अतै छथिन अरे पाहु ने मौसा हमर बुझ मौसा हाँ गे मियाँ गे। खर्चा कऽ लिअ पहिले बात के अलुआ खर्चा करब हैं बराती गली दारू पी के गाड़ी में उल्टी कऽ देले के हमरा बेइज्जती करे गाड़ी वाला हम जानै छी बाप के अलुआ वही के फुच्ची कनी कऽ दऽ देलियै गुड़की से बुझै छियै यौ फुचिया पी के त यहाँ उलट गेलिया बड़का दीदी क्वार त पता नहीं ऊपरे चल एगो जेती दऽ दिअ आइ अभी कुछो नहीं मिलत भौजी एनी एनी की बात एनी आउ ना भौजी अहाँ जे छी ना की बात बाजू अहाँ अहाँ हमर बात नहि समझै छी आउ ना हटो ना खेला करा की अहाँ तऽ जानै छी कि हमर नया नया बियाह भेलै हन सब जानै छी नया नया शादी बियाह भेला खखुआल छी अहाँ ज्यादा कनिया तऽ फेर कैला डिस्टर्ब करे कर कुटुम सब अरे हम कहाँ कहै छी कर कुटुम ला खाना पीना नहीं बनाबी अहाँ छोड़ू खाना पीना जते खियेबै तते खा खा के बैगन बाड़ी में जाके होगत ऐसे नीक है जे सबके भूखले रखू जते कर कुटुम सबके साइड के रखू बुझ डिस्टर्ब करै है हमरा तऽ अहाँके कहऽ के मतलब की हम गेट पर में गेट की बन के बैठल रहू गेट की कऽ के नहि बैठू कम से कम वहाँ पर निगरानी देबै ना आ कोई जेतै तऽ गेट पीट के ना जेतै या खोकी खेखार कऽ के हन हन आयल ढुकि गेलै मौसा देखो तऽ मौसा जी केना करबाक चाही ओना के सबके मना कर देलियै हम के कोहबर घर छै ओहि घर में केकरो नहि जाइला आ तैयो हन हना के घुस गेलखिन जनरल घर बना देलकै बाप रे जे हम आम आदमी जे मन है से ढुकि जेतै अच्छा घबराउ नहीं अहाँ जाइ छी मौसा जी के समझाबै छी हम आउ तऽ चलू। आउ तऽ आ मौसा जी कहाँ छथिन मौसा कहाँ अरे छथिन मौसा जी देहरिए पर छलै खार भेल कतऽ चलि गेलै मौसा अरे चांद सन के मुखरा तोहर होठ लाले लाल बा आ बिंदिया चम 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 देखियौ के देखियौ देखियौ आ देखियौ जाए मौसा के मल्हार। बहु हमारा घोघट ई उठा रहल है देखै छियै हम काज करै छथिन मौसा जी हिनकर पुतोहु लगतन आ से ना करै छथिन कन्या पता है अरे। हम ससुर लगबै ई बेचारी पुतहु लगतै तऽ किया? ई हमर बेटा लगतै हमर सरू के बेटा जा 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 जा, जा कर कुटुम ठा रिश्तेदार छत त इज्जत करै छै त फेर कहि देले हमरा से बुरा कोई नहीं होता आई हो बहु हमरा तू हमरा बहु साथे घोघट उठेबा तऽ हम कहाँ कुछो करियै अरे बाबू के तऽ घूंघट उठै छथिन अपने सँ आँय ई चल कनिया मनिया छै केहन बात करै छथिन देखा एहन ओहन नहीं लागी हमर कनिया संस्कारी छै हँ से आब बुझै के जा देख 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 देखलिए देखलिए गइमिया गइ देखलियै? ई चाल छी हाँ? पुतोह के लोक नाक मारतै आँय? 80 नंबर का 76 मौसा हो गेलै ए रे रे ए आँख के मारलको तब ना रिटर्न केलिए हां मिस कॉल मारलकै? हां के? ओ पहले आंख मारलकै तब हम मारलिए ए कनिया मौसा जी के आँख मारलिए हमरो आँख मारे ये बौआ ये ई त एकरा बीमारिये छै आंख मारे के आय बीमारी है हम तऽ कहलिए हमरा लाइन मार रहले हन आय दुर्जास केहन छथिन नेचर के आँय बूढ़ भऽ गेल नाक लगले छै हिनकर त एक नंबर के निर्लज भऽ गेलै आब खन के बाद जे तोरा कहबै घर में देख लेलियो त फट पकड़ के सीधे बजा देबै। आ कनिया अहें कहू हम अहाँ के बेजा बात कहली देखो देखो आय किया मारै छियै का दिन में अगर- आय कहाँ मारै छियै जा आय कहाँ मारै छियै बदनाम हम भऽ जाइ छियै का ऐं? अरे नजरे करती है काम आ हो जाते हैं हम बदनाम बहु हमर पैर बजा के तू निकल निकल हाय, हाय। खराब हो गेलै मौसा छियै हम तोहर मौसा छ त मौसा जकाँ रह हाँ आ मौसा बाप तू हो ये बाप आ तू। छोटिया बजा तू हमरा हाय तऽ भौजी देखैत रहब कि कोई कोहबर घर में ढुके। अच्छा ठीक छै अहाँ अंदर से केवाड़ बंद कर लिअ हम तऽ देखै छियै बौआ हाँ, भौजी। यौ, लेकिन ई तऽ बड़का बीमारी भेलै आँखि मारे वाला तऽ की भऽ गेलै भौजी बड़का बीमारी भऽ गेलै आँखि मारे वाला तऽ घोघर तर में से ऊ हमरा आँखि मारते हम ओकरा आँखि मारबै बस भऽ गेलै जा जा, जा बुझ एना में तो सबके आँखि मारि देतै बाबूजी हाँ हमरा हमरा धुरु भाई सोटा देबे तऽ मार करै जाइ छी। छियै तऽ कथी सहि लए जेतै यहाँ चमकी। लिअ लिअ हमरे एहन ससुर यऽ जे अहाँके बैसा के लगमे गांजा मिला के आ तकर बाद भरि के अहाँके पिया रहल छी हैं नहि तऽ दोसर गोराके ससुरके देखियौ ने जमा के तऽ गांजा पिए नहि दै है हैं आ बैठा के एना पिएतै बड़ी माल एकदम कड़क बड़ा कड़क छै एह मूड बनल तऽ हम लग पास से आनै छियै यौ हाया घाट से गांजा आनै छियै अहाँके बेटा मगर हमरा खर्च नहि देलक फिर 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 बेटा वाला बात बेटे तक रह दियौ आ बाप वाला बात बाते बापे तक रह दियौ हैं बेटा वाला मैटर हमरा लग नहि घुसायल करू ओहि दिन मगर मूड नहि बनेलक भरि मोन कथी के नहि मूड बनेलक कहू दारू नहि ने देलक विवाह कऽ देलियै सएह टा धुर भाइ दारू तऽ जेहन तऽ पचै नहि है मटकोर दिन पी लियै अहाँ जाके बैगन बाड़ी में उल्टी कऽ देलियै कि नहि कऽ देलियै है ओ तऽ मिसे भऽ गेलै उल्टी। निश्चय भऽ गेलै बात करै छी लिअ गाँजा पियू गाँजा पियू गाँजा यहाँ टाइट पियल करू हाँ हाँ दुनू ससुर दामाद मिल के आ गांजा पीऊ ओ सारू कहाँ भटक रहल छी हमरा साइड केने रहू कहाँ साइड केने छी आउ कनिको ने शरम विचार है में हनुमा के आबू, शरम आबू। विचार है आँय? हैया लिअ मौसा जी लिअ पी लिअ पी लिअ पी लिअ पी लिअ हम की शरम हेतै? विचार नहीं होता है हम ससुर लगेंगे ये आपका ये आप मेरा जमे लगेंगे हम तो ससुर साथ तो रोज पीते हैं है पूछ लीजिए। संस्कार नहीं है ये आपको हाँ, हाँ, संस्कार हाँ, नहीं है। पूछ लीजिए ना पहले ससुर ससुर रहेगा तो आप दामाद पिएगा सिगरेट बैसू, आँय? हाँ, बैसू। आ गांजा पिएगा बैसू अहाँ हट हट पाहुन पाहुन अखन अहाँ जाउ हट जाओ जाओ। हट उधर से जाओ हमर तमसा है सारू बुझलहुँ कुछ कहि देत भला बुरा तऽ फेर इनको रोक संस्कार मारि नहीं है लेत। का दामाद के आइयो ये हो ना कोनो बात भेलै का दामाद संगे बैठ के पियैत रहै छी मौसा 1000 रुपया दिया दारू मंगे हे देखियौ छै ने क्यों बुझ मारि बैठबा अहाँके। देखै छी जेब हाय में। हाय हट। जाओ पाहुन हटाओ ना एतऽ से यौ सारू भाई लमर अहाँ जाउ जाउ अखन अखन जाउ हमर सारू तमसा पिता छै अहाँ देबै ने बाबूजी अरे देब जाउ ठीक छै हम जाउ अखन कर छी सारू भाई हूँ कहलहुँ जे अपना दुनू आदमी कते घनिष्ठा प्रेम है आय संगे उठै छी संगे बैठ लेमहान जूठा कऽ देने हम नहि पियब नहि हम नहि पियब अहाँ नहि पियू हाँ की कहै छै लोक अपना दुनू आदमी कते घनिष्ठा प्रेम है दुनू साढ़ू के उठै छी संगे बैठै छी संगे खाइ छी पियै छी हाँ ही करै छी हाँ लेकिन अहाँके बेटा सीन नंबर के बदमाश है बुझियौ हमरा कोहबर घर में से ठोठिया के बेला देलक अहूँके लेकिन चालि चलन नीक रहत तहन ने आँय? फेर हमरा जब की भेलै? बुझै छियै हमरा बेटाके नया नया बियाह भेलै नवकी दुल्हिन है घरमे आँय तब अहाँके हुलस ढुकराइके की जरूरी छै आ जा गेल हेबै तेँ अहाँके बाजल हैत यौ नहीं तो यहाँ के बेटा के संस्कार नहीं है आब बुझलियै देखियौ हमर वाला जे बाबत अहाँ खोजबै से हेतै नया पीढ़ीके छौड़ा छै आँय अब ओ अपना मन मर्जी चलतै हमरा तऽ अपने बस नहि चलि रहल यऽ घरमे आँय आ अहाँके कतऽ से ओकरा चलबै बुझे के चाही जेनाहिते बाप तेनाहिते मौसा आय ताहिमे कोन बात के फर्क भऽ गेलै आ से हमरा ठोठिया के बेला देलक चिनौटी हरा गेल छलै बिचला घर में जे घर में भगवती रहै है बुझियौ बुझलियै बुझियौ तऽ अहाँ गेल हेबै घरमे चिनौटी खोजने गेल छलियै आ जब बुझै छियै हमर बेटा आ नवके पुतहु है घरमे तब कथी लए यहाँ घुसि गेलियै तऽ अमल जोर कऽ देलकै तें दुआरे अहाँके गेल अमले छलियै। जोर केलक अहाँ हमरा नंग अइतो अहाँ तऽ जानबे करै छी हमरा सस बस नहि चलै दैया आइयो घरमे। 10 रुपया के ओहिमे खैनी छला फेंक दितियै चिनौटी के आँय अरे 10 रुपया के बदला 20 रुपया के हम पोस्ट ऑफिस लंग से मंगा दै छौ खैनी पोस्ट ऑफिस लंग से मंगा दै बात करै छी अहाँ हमरा सासुर के व्यवस्था बड़ी खराब छै एगो कम्बल नहि छै से जाजिम ओढ़ने छी पातर एहिमे की ठंडी जेतै किछु नहि फुरा रहल यऽ की करू नहि करू से बाप रे बा ई तते ठंडा लागि रहल छै एहिसे जाड़ कटतै एहन नहि देखलहुँ हम हमर सासुर बाप रे बाप एगो कम्बल नहि लेल भेलै हन विवाह केलकै से आटा बेटाके बाबूजी मगर एगो कम्बल टेंट से नहि उठायल भेलै ने कते पाइके चिन्है छै से नहि के आ तब एहिके कुटुम्ब सबके बजा लेलकै आ कठुआ रहल छै की करू नहि करू। अरे तुरी के ई तऽ लागै छै लड़की भाई के फ्रॉड छै। ए जी, ए जी, ए जी, ए जी, सुनो ना। क्या वो छोटा हुआ? वाला नहीं है बंठा, वो हमको आंख मार रहा है और करके किस भी दे रहा है। छोटा बंठा वो तो पहुन में है साला, वो वहाँ क्या आंख मारे हैं? हाँ। बाप रे बाप, मन तो करे कि साला के चार चप्पल मारती ओकरा। रुक तो देखो, ई हमरा बहू के आंख मारता है। माँ के छोड़बै नहीं, छोड़बै नहीं पहुन माँ के। पाहुन यो पाहुन कहाँ कत्तो नजर में देख देख, ई चौकियो पर नहीं सुतल है, ई कत्ता गेले पहुन माँ से नहीं जाने। भौजी इतनी खुशी मिली है मुझे। कहलू भौजी बर्तन मजि देली। मजि देलियै? हाँ। अच्छा बढ़िया केलहुँ, भने सबटा बर्तन मजि देलियै ने? हाँ। कोनो बचल तऽ नहि ने छै? एको गो नहि बचल छै। एकटा काम आओर करि दिअ। कथी? एक बाल्टी पानि भरि कऽ आनि दिअ हमरा। अरे पानि? हाँ। ओ तऽ बाधोमे आबि जेतै। अच्छा की अखन की करै छी से? अरे अखन कुछ नहि करै छी। कहली भौजी की? हमरा बड़ ठंडा लागे है। अरे कोई बात नहीं, तो कम्बल ओढ़ लिअ मोटगर कऽ। कम्बल? हाँ। हम कहली अहें ने सुतता की कनी। गोई मियाँ, गोई मियाँ, देखै छै टमाटर, मार टमाटर के कपारे में फोड़ि देबऽ। हाँ। असगर असगर ठंडा लागत रहे ना। तऽ जर छोलनी धीपले अखन तऽ गरमा देबऽ हम चूतर पर साटि कऽ। एना नहि कहू। कह हमरा असगर ठंडा लगे, कह तऽ देख देख बर्तनो मजे वाला कहे, अहीं से तऽ सुतब। भगली कि नहि भगली? तऽ ठंडी में हम कहाँ जाउ सुतै लए? जाउ, हमरा कतऽ कोइ जाउ? नहि ने है। यहाँ लागल रहू, लागल रहू। एगो बर्तन धोए वाला आवे है, चाय पियावे वाला, तकरे संगे हाँ हाँ ही करत रहू। आ खाना पीना छोड़ के अहाँके कोनो काम है कि नहि? हैं? अरे हम तऽ बस एतबे कहै छी कि अहाँके कनिया लग में छोड़ के आयल छै, तऽ कनिया के छोड़ के अहाँ तऽ की करै छी? कनिया लग की खाक रहब? की कहू, कनिया के घर में जे है बैठल बैठल सुतल सुतल बोर भऽ गेलै। प्रिया पर हम झटा। जा, उठ जा। पहिले, उठ। ई अहिला बैठ के देह में हमरा रगड़ रहला बैस जी का। दिमाग दिमाग निकाल। आ, जा, भगा से भगा। निकल यहाँ से। जा, भाग। मार दे साहब, मार दे। हम डर छियो, सब मिलकर हम मार दे। ई चल जा रहा त कोई अहाँ के थोरत। देह में देह रगड़ायल हम मार बाहर है धक झटबे करब हम। बाबू जते आदमी के घर में लेलकै सब साला कुकरे बिलाई है कन। जेहन अपने गजेरी है गांजा पी के एकदम मतल रहे तेनहे त सब एकर कर कुटुम सब है कन। है अखन की कर छ? भाग ना, अखनो भाग ना साल, भाग ना। कहलू भैया भूख लागल कसके। भूख लागल त साल, हम दियो खाला, हम दियो खाला, जा भाग यहाँ से। कुत्ता बिलाई सब नहीं अहाँ गरमायल किया छियै यौ बौआ? ये भौजी हम की कहम त बियाह बेकारे केली, ऐसे नहीं कुमारे रहती त नीक रहती। जा, अरे त अरे की? ना कहलियै, ऐसे ठंडी में बियाह कर दे, ठंडी में कनिया साथे गरमा ये के सुतब। बियाह केलो त शौक पूरा होतब ना। की किया? कहू, कनिया के घर में रहल रहल बैठल बैठल बोर होय छले। हाँ। मन उबि गेल छले। अच्छा। हवा बरसात लै के लिए गेट पर ठाड़ा भेलै, बुझलियै? हाँ। आ से गेट पर हमर कनिया जे ठाड़ भेलै त भुटबा पहुनवा नहि है बंठा से हाँ। कनखी मारै छलै हमरा कनिया के। कनिया के? एतबे नहि, एना एना फलंग किस दै छलै। हाँ? हाँ। जे दिया के पाहुन के ई चाल काहे पाहुन? उहे ना कथी जते कर कुटुम एले सब पागले है। है मौसा का? के किरदानी ओहने, पहुनमा के किरदानी एहने। है कत पाहुन? हम की जाने ले कहाँ है कर। जे आना मेरे- देखै छै खोलै छै कत चल गेलै त करी। नहि गेलै। ई कहाँ पाहुन मा खेला करा है के कहत निर्लज्जा, सबके सब तेने नहीं की कनिया के परेशान करे है के गेमिया गेमिया बुझ। गो बोतल दारू के लेलियै, आधा अपना सारू के पिया देलियै, आधा बचलै हन तऽ जाइ छै नमहर माँ के पिया दै लए। कहाँ गेलै पाहुन? पाहुन छियौ। पाहुन। यौ पाहुन। पाहुन यौ। कहाँ छै यौ पाहुन? पाहुन। कथी ताकै छी? चुनौती हरा गेलौ की? ओ पाहुन के खोजै छियै। पाहुन के खोजै छी? हाँ। बुझह, पाहुन के तऽ हमहूँ खोजै छियै। किया कहाँ गेलखुन से? अरे हम की जाने गेलै कहाँ गेलियै, हम तऽ कहै छियै जते कर कुटुम्ब सबके भगाबै यहाँ से, केकरो शिक्षा विचा ठीक नहि है कर। पता है हमरा कनिया के करै छलै कर पाहुन मा। बुझक तऽ, बुझक तऽ बिन पीले बाइये एना नर्भसा गेलै। आँय, आ पीतै तब की हेतै? पाहुन तऽ पाहुन, मौसा के छिछा पिछा तेहने छन। आँय, कि जुआन तऽ जुआन आ बुढ़ भोइ छिछा पिछा करतै गदैया गदैया लज्जा वाला अरे बात छै। कनिया घबराइ कथी लए छी? अरे सारू के तऽ तेहन डोज नहि दऽ देलियै जे सुतलै से सुतले रहतै। हाँ। आब एके बेर भोरे में उठत, आब नहि कोनो परेशानी करत ओ। अच्छा ओकरा हाँ। तऽ सुता देलखिन, लेकिन पाहुनमा कहाँ गेल? धक करने लगा जीरा डरने लगा, झक झक करने लगा। बाप रे बाप, देखियो पाहुनमा के, देखा बाबू पाहुनमा के। देखक देखक हम कथी देख लेलियै? ए, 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 भाभी। बाहर निकल बाहर निकल बाहर निकल ना किछु कहि नहि सकै छी अहाँके बहु खुद बजेलक हन आँखि मारि के हमर बहु बदल के आँख हँ ए, हमरा आँखि मारलक तब ने हमेलिया आँख मारलक एकरा आँख मारे के बीमारी है तक अहाँ घर में घुस जाए मुंह मुंह जरा यहाँ पाउन के नहीं मारी पाउन के नहीं मारी नहीं तो हमर बेटी विधवा हो जात रही तोरा बेटी के पड़ल है हमरा बहू के जे कुछ भऽ जेतै तऽ फर्स्ट हैंड ले लिअ सेकंड हैंड भऽ जेतै अरे कुछ नहीं थे कुछ नहीं थे पाहुन आओ आओ देखियो देखियो आओ आई पौन हे अहाँ के चल ठीक नहीं ठीक नहीं अहाँ के चल केहन भगल छी अहाँ केहन भगल छी देखियो ये नहीं हुरिया हुरिया छियौ ना ठंडी का महीना चाहिए अगर कुछ भेट तकर बाद अहाँ सबके बता देब कथी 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 अहाँ सबके अपना श्याम के फिकर या आ हमरा नमहर माँ के नहि फिकर या अगर जे कुछ भऽ जेतै तऽ हमर बेटी रान भऽ जायत आइ कतौ भऽ के नहि रहत बाप रे गेदैया गेदैया बुढ़बा जे नेप चुबऽ लगलै गेदैया देख कहत केना ने नेपचू आउ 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 पाहुन चोटो लागल चोट तऽ लागल हो। देखियौ दबाइ आनलहुँ चोटके दबाइ आनलहुँ दू घोंट पीबै ई ठीक भऽ जायत मोदिया देखियौ देखियौ बाप रे बाप बाबू रे महोदिया हाँ बढ़िया छ खूब नौटंकी तमाशा कर अपने पिया दमादो के पिया दहा सारुहो के पिया के चूल कर ई नौटंकी घर है ना नौटंकी खाना है सब नौटंकी करा पी खा के साहू देखियौ अहाँ खातिर हमरा बेटा बात कहि रहल या आँय, एना किया नाटक करै छी अहाँ? ये बात करता है उसको तो मैं जवान खींच लूंगा लगाम पिरा दूंगा क्या समझ लिया देखै छी छिया केना बजै है सारू तैयो कंट्रोल में रहियो जा सारू जा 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 सारू जा हे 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 अरे सारू सा बाप रे कि हमर बाप बहू है जकरा हमर बहू अकेले घर में पता नहीं की करत रे तोरा बहू के फिकर छौ आय हमर सारू मर जाता हमर सारू रार भ जात रे हां भरगांव का ठिका तू ही रखने छा बुझा कौआ के टांग खेने छा हैं एता बेटी के चिंता है जे बेटी हमर आर भ जेतै नी सारू के चिंता है जे सारू हमर आर भ जेतै बाप रे बुझा हमर बहू के रे बात कहीं नहीं कहाली कहीं हैन से फसरी नहीं लगा ले घर में रे रे घर तोड़ ना रे ए, उ निर्लज्ज जो अरे अब से हल्ला नहीं फंसी अकेले है भौजी है कुछ अपने बाप घर में कुछ कह लेते तो भाई फंस जाब रे पप्पा आय पप्पा की मौसा किया गेलै घर ओ तोरी के नहीं तन उया ना ताक झान कर रहल छी अखन आय हमरो कहाँ पता है कि जा गेले अहाँ बाद में जाके बुझै छी कोनो बात बात करे जा हम मौसा अगर हमरा बहू के कुछो भेल है तो भक्सी तोरा झोका देबो भक्सी हैं एकटा ई भूत ई भूत पहुना हमरा बहू पर लागल है आ मौसो हमरा बहू पर लागल है एको बेर मुआ बोले चुचुआई है हमरा बुझा मुंह चाप देने हमरा बहू के आ मुंह चाप के जरूर कुछो कर रहल है कुछो घोटाला कर रहल है एक बार सुन गंदा है मौसा जी इतना लेटिंग कर दिया पूरा घर महका के रख दिया छी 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 ये राम अरे मौसा जी निकलिए ना बाहर छी छी अरे बाप रे छी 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 बाप रे बाप मौसा सारू ई की चलू मौसा यार ई की कह देलहा जे हो दहेज में एकटा तसला दे छल ओमे है के तू घिना देलहा बाप रे बाप ए आ वएह दुआरे तऽ हम नीचा में नहि हगलियै तसला में हगि देली हन किया जे नीचा में नीचा तऽ शुरुए से लागल छै हमरा कहबर घर पर पप्पा पप्पा की कनियो हगि रहल छै कहाँ ए आहि रौ तोर बहिन रे हैं? रे तोर बौओ हगि रहल हो रे ये ये एनी हगै छियै नहीं नहीं मैं हग नहीं रही हूँ नाक बंद करके इधर घूमी हूँ इतना महक रहा है कुछ पता नहीं है आहि तोरी बहिन बुझा के बुझा हग एने है बैसल है सारू बदबू से। जब नहीं पहुंचैया अहाँ के तो कथी ला बराती में एते दारू गदर नहि गदर पिया खाइ? देलियै हमरा वएह पेट खंघरा देलकै बुझा लगे जते बराती में खन छलै सबटा निकाल देलकै तसले में सही बात कहला अरे तसला के जल्दी से धोओ अरे अब ये के तसला के के उठेते के उठेते हमरा बस के बात तो नहीं है हे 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 हम तो नहीं हिनकर सारू या पियलखिन हँ वाह हम तो पियलियै मुंह में ना देखियौ सारू भाई अहाँ तऽ सारुए भेलियै आ हम यहाँ के सारू भेली हाँ। तऽ दुनू आदमी एरेली रानी भऽ गेलियै बड़ बुजुर्ग भऽ गेलियै हाँ तऽ एहिमे छोट के बुझा रहल हन हाँ हाँ हैया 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 अहाँके दमाद वाह कलुआ हम उठाएंगे आ फेंकेंगे ई दारू पिएबे के चबुरा आता हम कैसे फेंके देखिए दामाद जी क्या होगा तो क्या होगा बड़ बुजुर्ग को सेवा करना है आपका कर्तव्य बनता है हगे दियो कबर चल हाय चल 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 खूब बढ़िया से हे यहाँ हे अहाँ तसला उठा के फेंकाबू ने ये फेर लगेल फेर लगेल बाप रे बाप, घिना देलकै, घिना देलकै। बाबू, की कहै छै? एना कर, हम जाइ छियै कोनो दोसर घर में, हम चलि जाइ छी, बुझला? दोसर अंगना चलि जाइ छी एक दिन के लिए। बौआ, कोनो दिक्कत हमरासँ? दिक्कत केना नहि है? पता नहीं हम कोन लछतर में बियाह केली नहीं केली से नहीं जान। हैं मौसा, देखा कहवर घर में जाके हेक देलकै एकरा। देखा, इमे महला के शुरुए से आदत है कि हम छिछोरा वाला, आ तू त तेहने में छापरे दुनिया में, आ ओकरा त दौड़ा, उ त दोसरे दुनिया में रहै छै। खाना पीना हम हमरा तऽ हाँ खाना पीना हाँ, सब सब अपने दुनिया में रहता, हम कथी करबै? हैं, जेकरा नया नया बियाह भेलै से की भेलै? एकटा में है के चोट पर के भाई पूरा तसला के घिना देलकै, नहीं देलकै। अहाँ सब की देखै छियै? आँय, अहूँ सब मौसे वाला हाल करबै की? आँय हयो, बर बराती में जाइ छी तऽ नीक जकाँ से खाउ, एतबे खाउ जते पचै, आ तेते नहि खा लिअ कि मौसे जकाँ खा के कहबर घर में जाके हेक दियौ।